कते गोरा के उधारी बाकी है बाप रे बाप कोई पैसा दिया के नाम नहीं ले है कि जाने के लिए कथी सोचे खाए काल में खा ले है भाभी ई दू ना भाभी ऊ दू ना पैसा दिया काल में ना हमरा कथी देबो की कई गो थोड़े से 10 रुपया के बिक्री। भाभी, कुरमुरे दियो त बच्चाको। कुरमुरे? हाँ। ई वाला कुरमुरे ले भैया, ई वाला। ओह, अब धीरे धीरे बिक्री हुई है हमार। ओह, एकरो बाकी है भगलुआ चाचा के। बाप रे बाप, 505 रुपया बाकी है। आई जाए पर एकरा घर लिएला। भौजी। हाँ बाबा। गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। की कहू भौजी? कथी लेबे? ना लेबै से लै छी, रुकू ने। की कहू, साँस फेरे दू ना। जा। बर्फ खैलिए से पूरे दांत हब सिहर गेल। तो बर्फ खेबे तऽ सिहरबे करतै ना। तो बर्फ खेबे तऽ गरम थोड़ी ना हेतै से। ना, ठंडे होइए कहलिए। कथी चखुआइ छी? कथी लेबै से कहू ना, कहू, हम दऽ दै छी। दू कथी कहू, कहाँ आब कोनो चीज अहाँ दोकान में? भर दुकान में तऽ सामाने सामान है। आ हमरा बुझे अहाँके आँख आँख में चश्मा लगाबऽ पड़तै। भौजी। हाँ। ओ कथी सोना जकाँ चमकैया? रेड बुल है, रेड बुल। खेबै ना, ओकरा पीबै ना तऽ बड एनर्जी आयत। ओ? हाँ। नहीं होता। नहीं देखने छली? नहीं तऽ बढ़िया दे बीच में के। देखो यार। कै रुपया में दै छी पूरा पैकेट? ई? हाँ। 1200 के। है? 1200। धऽ दियौ भौजी। कथी भेलै? हम कहलियै 10-15 रुपया में देत होतै। 10-15 रुपया में सोना जन चीज कहाँ देते अहाँके? तोर नहि लेब, धऽ दू। तऽ आर कथी लेबै कहू? नहि, धरू ने, हम कहै छी एले जाम के ले लगाय। सेहो बात ना ठीके कहि। हाँ, एकदम। कथी लेबै यौ बौआ? कहलियै भौजी। हाँ। ओ बिस्कुट केहन हबा? ई वाला? हाँ, देखियौ तऽ। टेस्टी। दियौ तऽ दूगो। दुइये टा ना बौआ? भौजी, गिर पड़ला, ई गिर पड़ला। कथी के पर? चॉकलेट के बोतल। जा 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 जा, गे my गे my, बौआ के आइए भौजी। आय? बाप रे बाप। कथी भेलै? ये भौजी, कुछो है। कथी? अहाँ के दुकान में कुछो है। कैला से? देखियो, ये दुनू कतारी से बंद है। तऽ चॉकलेट दुनू कतार से बंद होए? हाँ भौजी, वही बात। अब बीच में के चॉकलेट गायब है। देखिए। देखियो ना। जा जा जा। देखियो। हाँ ये, ये तो सोचो कि कंपनी वाला के। वही बात भौजी, एक बात कहो। हाँ। वो देखियो तो, वो कथी है ललका वो चिकन? टेस्टी बिस्कुट क्या है? चटगर खाए के मन करिए। तो अखने करे टेस्टी बिस्कुट चाहिए? नहीं, बड़ मीठ खेलिए, नूनगर दियो कनी। ललका वाला ना, देखी दे, निकाले लगबै है, फिर राखे पड़ी है। ई कहाँ कहलियौ? हाँ, वो वाला देखियो ना भौजी, खोजू ना। ई वाला कहै छियौ? अच्छा हाँ, वो है, वो है। ई? हाँ। चटगर एकदम, चीज बल चीज। लेली भाई? हाँ, ले ले लिया। 10 रुपया दियो, 10 रुपया। 10 रुपया? हाँ। दो, हम नहीं ले। कैला? नहीं खाए के मन करिए। गे my गे, तो एते हमरा निकलबेली आ तो? नहीं खाए के मन करिए, ले जा, जाइ छियो। जा। ए भाई, सुन ना। कथी भेल वन्ना? आना। आना, आना, आना। नहीं नहीं तो वन्ना करके ए, इज्जत से बात करना यार। आने तोरा हम इज्जत से बात। अहाँके कनिको दिमाग नहीं छै? दुकान में रहै छै तऽ अगल बगल चारू दिस देखू। पता हवे ई के करे छै अहाँके? गे my गे। अरे बा। देखियौ, खोल। कथी? बात आय, अहाँके पेट केना फूल गेलियौ? या पेट देखियौ। बेमार। आ पकड़ू। गे my गे। सारे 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 ए, दोसर दोसर दे दे, दोसर दुकान पर के किन लिया। देखियौ। ओ बाप, हाँ, मर गेली हम। खोल, खोल। देखिए मागे तो एक नंबर के चोर डाका है। नहीं तो सुनो ना, हम कह दे छी। ए चल। निकाल सामान। रुक। निकाल, निकाल निकाल। बाप रे बाप, ये- तो हमर दुकान के पूरा पूंजी उठा। रुको। निकाल, कथी कथी हो, एक बार सुनै छी। अब सब निकाल। ना है आप कुछ चॉकलेट, रुक ना, चॉकलेट दूगो। रे बाजार खसा, रे रे रे, हमर की वाला रे, तोरा हमरे दुकान मिलल छै। आय कह दे छी। कहि दै छी। आय रुक रे, आ बता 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 चोर नहीं कर हम तो तू दुकान में सामान मांगती ना, तू चोरी नहीं कर रे। अरे बोरे हमरा हाय। फोन खराब। सब तू चोरी कर रे, फिर चोरी कर रे। नहीं कुछ। निकाल कथी हो, निकाल निकाल। नहीं कुछ। सो निकाल, कहियो ने निकाल, कथी कथी हो, निकाल। पछाड़ी पछाड़ी देखो, देखो तो। नहीं कुछ। ये फूलल बुझाए। हे, फिर कर भी काम, कर पकड़, कर पकड़, उठ। नहीं कर, कर पकड़ लियो। बैठ, उठ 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 उठ। गवाई गवाई। फिर दियो। भौजी भौजी। उठ। थाई के लिखाई ना। जल्दी निकाल, चल तो भाग, तो भाग, जो जो भाग जो। बाजार खसवा केहन केहन आदमी सब अभी यो की कहिए। अहाँके तऽ ध्यान रखऽ पड़े ने। हम हम नहि एतियै तब। हमरा की पता की एना करतै। उ साला एहने छै, जे दोकान चाहे वएह करे। चकुआइ ई देखब, उ छलै। देखब, उ देखब, आ सब कस के भागि जाइ है। तैला चकुआइ छलै तब की। अहाँके बुझऽ पड़े ने। ये बौआ, ध्यान ये से यहाँ रखबै। नहीं रहती तो हम बिलट जैतियै। ढंग से रहब। ला ले, तो ई बाजार खसवा के हम देखब ई सब।